की बताऊ? ई पुहुक बाबू को ना पता चाटे ले लिए या? पता चतली ले। के एलै अहाँ? से चाटली तू नाम लगबै छी हमर। हमे चाटलिए पता। तब राति लगा एखनो तऽ चाटलकै, हमरा कहलकै यौ। मरर बाबू, ई बताबू अहाँके की नाम भेल? हमर? हाँ। बिगाड़ू मरल। अन्हारू मरल। ए। तब बढ़िया से कहू ने, की नाम भेल? बिगाड़ू मरल। बिगाड़ू मरल। हाँ। अच्छा मरर बाबू। की? हमरा जे यहाँ हेरे कहै छियै, कते ए! कते उम्र अहाँके होइए? हमर? हाँ। 105 बरस। ओतना तोहर दादो कहै तो। हमर दादा के तऽ नहि होइ छै। हमरा उम्मीद लागै छै जे अहाँ अपनो दादा से बड़ छियै। ए! हैं? हमर दादा नहि छै। अच्छा मरर बाबू। गेलै घुमै लए एखन। ई बताबू जे शादी भेल या शादी? सब कुछ भए गेलै। बियाह? हाँ। दुरागमन? हाँ। चुमोनो? नहि। अहें तऽ कहलियै सब कुछ भए गेलै, हमरा भेलै बियाह दुरागमन। नहि, एना नहि छै। चुमोन नहि भेल ये? नहि। अच्छा शादी भेल ये या ने? हाँ। तऽ धिया पुता कै गो ये? 3.5 गो। बाबू, ई खटियाल मरर छै। ए छोरा। नहि मरर बाबू, अहाँके नहि करी, हम संजैया के कहै रहियै। ओकरा किया कहै छी? संजैया के कहै रहियै। ए देखै छी अखन थप्पड़े थप्पड़ माल के पीते छै, तोरो एक थप्पड़ देतौ तऽ घुमा देतौ। मरर बाबू। की? ई बताबू जे अहाँ कोन गाम के मरर छियै? पोपीपुर के। पोपीपुर के मरर छियै? हाँ। अच्छा मरर बाबू। की? एगो बात बताबू जे पोपीपुर के मरर छियै, पोपी नगरी में की सब भेलै जानै छियै? हाँ। की भेलै ये? चलनी गेलै छै ज्योति। हाँ, ज्योति तऽ केलनी गेलै, सब जानै छै। 12 बरस पुरलै। ककरा? ज्योति के। 12 बरस? हाँ। तब ई पकलका मरर सब कुछ जानै छै। ए! अहाँके नहि कह, ए बदललो बाबू। आय हम मेहमान। की भेलै रे? मरर बाबू, एगो चीज बतबू। की? ई मेहमान केना भेल? मेहमान नहि भेलै ई घर के। ओ एहि गाम के, अहाँके गाम के मेहमान छी ने? हाँ। चलू, ई चले वाला बात भेल। आय हम मेहमान अहाँके कहलकै यौ। आय। मरर बाबू। की? एगो बात बताबू। की? अपना अहाँके ऊ कतऽ गेलियो? के? अहाँके छोटका। ए एकरा देलियै यौ 5 गो बकरी, उ ठोक के आबै हेतै। बकरी ठोकै ले? हाँ। हे यो, एगो गप कहो। की? अहाँके भाईजी यऽ छोटका? हाँ। ओकरा इटौरी वाली के बड़ डर होइए। ओकरा? हाँ। ठीके छै, आबै तऽ हम बोलबै छियै, ओकरा से पुछबै। हाँ, पूछू ने अहाँ। नुनू रे, रे नुनू, एना एक बड़ा नुनू आबो। भैया प्रणाम। खाओ, खुश रह, आनंद रहो। भैया। की? कथी ले हलबै रह? हलबै आबै कथी ले रे, तिये दे देबी। देख, एठना समधिन यार छै, बुझल एते। कने छौ रे, कने छौ? देखा तऽ। अरे नमस्कार। ककरा कहै छियै नमस्कार? समधिन के। सब ओही लाइक के छ, चुगला बनेल कर। ए! अच्छा मरर बाबू। की? हमरा कुछ हमे तऽ अहाँके नहि ने कुछ कहै छी। ना। कनिटा पाछा घसकू ने। की? आइ काल्हि सबके बाड़ी में कोबी रहै छै ने? हां। वही कोबी के बोर्ड पर यहाँ के जब एना कए के खड़ा कए दिए एकदम एकदम लागते चुगला रहा वो एना एना छोड़ा। ए संजय कह रहे हमें ने दबो न लाठी सटका दबो। अहाँ के नहीं कह रही हमें। तोरे हला कर दियो तब मक्का खेत में। नहीं तो मरर बाबू अहाँ के मुंहो कान तहिने लागे। चलो हमर लागे चलो ना तोर नहीं लागे तो चुगला चुगला। ई बात तो सहीए कहलिए। चुगला छी ने। आप अपना भाई से तकनीकी कल पूछियो। ए मरर घर के इज्जत छे भैया तू तब तब पूछ जा। मरर भैया पूछा ओकरा बाबू जे डर है छै कि नहीं। नुनू रे ए ना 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 तारी बारी के तोर डर है छो बेलना से मारले करे। अच्छा ए देखी नहीं तारी वाली के गमछी लगे आबि गेलै। ई बात तो सही है कहलिए मरर बाबू। कर छियै तब ककर छियै? ओकर छियै। उतर ई रहन दो। भरल सभा में बेइज्जती करे में अहाँ के लागि गेलिए। ए एकर एकर कलिया एतेक सुंदर कर देलिए ई तारी वाली में त ई और ओकरा से डरै छै यो। सुंदर कन्या से बेलने बेलने खाली। ई बात त हमहूँ जानै छियै सुंदर कन्या से डरे। हमरा मारे छै कि तोरा मारला करबै ना खपरी से। हमरा कथि ले मारते? हमे ओकर के छियै पता छै? के छियै? भैंसुर। तोहर भैंसुर ऊ हेतौ? हां। मरर बाबू हमे छियै ओकर भैंसुर। ए यो मरर बाबू की एने चलू त की चुगला एने चल। एगो बात बता की मानव के हाथ शरीर सिर पर हाथ दुइये गो औरत राखे छै। के बतबते? अरे बा मर्दाना के सिर पर हाथ दुई गो औरत राखे छै। अगर माय बच्चा में बेटा के सिर पर हाथ राखे छै त केस आवे छै। तब एकरा सुनियो छै ओकर ओकर बाद कुछो नै छै। ओकर बाद जब कनिया हाथ राखे छै त केस उड़ै छै। एकर जते केस उड़ल छै लागे छै दू चार गो अगलो बगल के राखलकै ये। के कहै छ लुलू एकरा एकरा कपार पर एकर कोहे राखले है कपार पर केस। आय मार पड़ दो भैया तोरो। लिया मरर जी हमे कुछो करे छै। आय मरर जी कथी ले मारे लागल हमरा? कथी ले उ मंजिरा उठेले रे हमरा मारे ले? मंजिरा हां। अच्छा जाय छ कतई ऑटो लाग बने लागलो हमे और टांग तोड़ दे छियो रू। कर दो तोरे टांग से हम कमा के खिएबे बाल बच्चा के। मरर बाबू की हे ये जे ज्योति परियार के 12 बरस के लिए मोन केंदली के गेलैया। ठीके कहै छी। वही ज्योति परियार के जय मानव के अपना हिंदू धर्म में है छै कि जे मानव घर से निकलना 12 बरस बीतै छै ओकरा कुश के कुशपुत्र बना मुख में आगि के दाह संस्कार है छै। बोल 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 की भेलो? बिसर गेलिए बिसर गेलिए बिसर गेलिए। कथी बिसर गेलिए? मरर बाबू घुरि ताकू हे यो। ए हो भैया ताक ले ए हो ओ टोल में वोट पत्ता चाटल जेते यार। आयो मरर जी संत श्रोमणी श्रोता बंधु आहो आबू आए भगवान के दरबार में। तिलकोरा छियै भैया ए हो ओहि गाम में वएह बालू के टाप छै ने बिले करैत रहै छै। आबू संत श्रोमणी श्रोता बंधु आप बोलू। आए भगवान के दरबार में किशन यादव है पिता सुमन कुमार एवं मनु कुमार है। सुमन कुमार एवं मनु कुमार है एवं मुन्नी कुमार है मन्नी कुमार है पिता किशन यादव ग्राम तिलकोरा निवासी। भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 51 रुपए के दान दे लगे। दानी श्रद्धालु के भगवान 51 के 102 बने हो शेर में सवाई दी हो मां सरस्वती विद्या भंडार दी हो। बोले भंडारी भंडार भरी रखी हो। जय हो जय हो जय। अइला हो कने गेलिए मरर बाबू गेले बाल बच्चा के ओइ टोल पत्ता चटाबै ले। आज जे ज्योति मनियार के 12 बरस बंद केदली में पुरलैया। आबो न हो। चलू चलू या मरर जी भैया रे। आ मरर जी चलू चलू ज्योति पनियार के घर पर जेबै। ज्योति पनियार के यमा के कहबै जे बेटा के नाम से कुछ के कुछ पुत्र रे बिगारू मुख में आगि दे दाह संस्कार करियो। मरर बाबू यो अरे आय हमरा अकल कोन चीज देख बोलली रे भैया हो की रे भैया हो चोट लागे छै की बोलो रे तोरा कुछ उठै छौ हमरा का कुछ उठै छै अलग मरर बाबू की अहाँ जे तखनी एते एलियै हां एकरा पुछियो ग्रीन रूम में की करे रहे की करे रे सुतल रहिए। ए मरर बाबू सिगरेट ओकरा संग में की छै जानै छियै की लेटर कथी छै लाइटर कथी छै लाइटर कहले हम जे ले कहै छै ले तो मरर बाबू कथी छै ओकरा संग में लाइटर चेक करियो हमरा संग में नहीं छै मिलने वाला नहीं है। आयो मरर जी ए भांगते ककरो न देखबै फेंक देबै। कथी छियै मरर जी यो कुछो नहीं। आज हम जब हमर उ अथी कल त हम धार में नहीं डूब के मरी त फेर कहिया कॉल कहिया कथी छियै बता त की छियै दादा चुप छा ना पहले ती बता त हम बतेबै। अब ओरे त दम्मा आ जता ओकरे दबा। आए भगवान के दरबार में संजय पंजियार की सुपुत्री शिवानी कुमारी की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 51 रुपए के दान लिए। वह दानी श्रद्धालु के भगवान 51 के 102 बनी हो सिर में समाई दी हो मां सरस्वती विद्या भंडार दी हो बोले भंडारी भंडार भरी रखी हो। जय हो जय। अब ऐ भगवान के दरबार में रूपम कुमारी की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार है 21 रुपए के दान लिए। दानी श्रद्धालु के भगवान 21 के 42 बनी हो सिर में समाई दी हो मां सरस्वती विद्या भंडार दी हो बोले भंडारी भंडार भरी रखी हो। जय हो जय हो। चलो जल्दी चलो ना लेट है छै। नुनू रे आय ओकरा तू कपार किया घुमावे रही उ के लागतो हमर भतीजी छै मतलब बेटी बेटी हां कन्या से रे कन्या से रे कन्या से हमर भाई के बेटी छियो पागल छ तू हम त छियो भे हमरा बेटी नै छै एकरा त हमरा मन कर छै कि से सटिका धरा दी। ए सटिका मरर बाबू धर ले ले जेतो। आय मरर जी ए देखी कोन जी रहो देखा दे छियो। अब ऐ भगवान के दरबार में ए यो कथी के टेबलेट छियै जानै छियै? ए ई जो आ छियै टेबलेट नै छियै। सुनियौ ने की रात जे डरी वाली बेलना से मारलकै दर्द से टेबलेट लागल छै। ठीके कहै छी रे नुनू दे सोना ठीके कहै छी रे। अखनी हमरा गुस्सा उठता त हम चल जेबै आब। ई कॉल ले हमरा तेरा से ई कॉल अकन जाइ छी ज्योति कुमार चल मारे जकिया ए रे नुनू अब ऐ भगवान के दरबार में अंकुश कुमार ग्राम है मरचाबाड़ी निवासी ऐ भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार है 21 रुपए दान के लेके ए दान कैला हो बाबू दान कैला हो दान कैला हो बाबू दान कैला हो ए दान कैला हो दानी दान कैला हो दान कैला हो बाबू दान कैला हो तू त धारा मई के खाता में दान कैला हो तू त धारा मई के खाता बेलना के